बच्चा लाल। हाँ भैया। मर गेला भौजी जन करेल रे। हाँ गेले, अखनिए गेला हन। केटा जन भेलै से बुझल छ? हमरा से सब भौजी नहि कहलकै हन, कुछो नहि बजेला हन, से बात करला जैसे हम जन करेला आ भैया एक तऽ भैया गेले खेत भेज आ देबै। तू अखनी उठबे केली या? हाँ, अखनी हम उठबे केलियै हन। दिन एतऽ उठि गेलै से नहि सुझै छ? कते बजले देखै छी घड़ी मे? कहाँ, 8 तऽ बजले हन। आइ ओ 8 कट्ठा रोपऽ पड़तै से कहि देलियौ। आ मुँह देखै छी परू के आज भी खोल के ओना चढ़ैल देबी से नहि छ? अखनी तऽ उठबे केलियै, कनि दाँत और मुँह कान धो देना तब जेबै। तऽ दाँत और मुँह कान धो ने रे। नीक से सुतलो नहि देलकै हन आ झागना हल्ला करके उठा देलकै हन। भरि राति कतऽ गेल रही? डकैती करै छी भरि राति? डकैती नहि करै छलियै हम, ओ कनि वएह कथी ने कहै छै। मोबाइल चलबै छली से कही ने, मोबाइल चलबै छली से कही ने रे। मोबाइल नहि कहाँ देखै लए जादा मोबाइल। ले परू के खोल के ले जो, जो उठल के गोबर कर छी। हे उठा उठा। रुक ना, नीचा बैठ। हाँ। हम जाइ छियै बिया उखाड़े ले, बुझली? हाँ। भौजी जन क्या कहते तो जन कहिए जलखै करेला जन सबके पठा देला। आ जलखै में की सब बनेतो हन? भात दालि तरकारी की रोटी? जलखै में जे भात दालि तरकारी, रोटी कहे बना के ना आवेला, चटनी। चटनी अथी के ना, मूंग दालि के चटनी करबो कहबो ना कए देला। जे के हेतै ते के कहिए, अथी के चठेल के कहिए ना आवेला चटनी। चठेलो के चटनी होइ छै। सुखा के टटा गेलियन भैया, कुछो दे उठा के लए के चला आबै ससुरार सन। बकरी देलकै छोटका टेरी टेरी बकरी, ओ बकरी लए के आबि गेलै हन। भरि दिन एकरा चराबऽ पड़ै छै हमरा। देखी ने खाइयो खाइयो केहन लगै छै हन। आब धान रोपनी एलै, अब भरि दिन बड़ा भैया हुई धान रोपै आ हमरा कहतै चरबै लगबो। हम जब पकड़ा चरबै नौकरी करै लए जेबै हम। देखैमे तऽ अखने अथी भी राखै छै हन। दाँतो भेलै कि नहि भेल छै, केना गेलियै हन, क्या दाँत के भेल छै? अखने मुँहमे दाँतो नहि भेल छै, कहिया बाहते बियेतै ने, कहिया दूध देतै ई एकरा? ई कहिया बाहते बियेतै हन? एहि देरमे तऽ हम कतऽ रहबै नहि रहबै कोनो था पता नहि छै हमर। कहिया अगर दूधो खाय हमरा सेहनता लगतै हन। अखिल, तू ककरा बोले छौ? दूध तोरी के की कहबो, की बजबो? एकरा चरबै चरबै तऽ बुझलहुँ भाइ काल्हि खुमा खुलि कऽ भागि गेल छै। हम भागि हमरा दौड़े लगल खेतमे। हाँ तऽ कथी भेलै कि आब हरदम तू बोलते रहै छ, भोरे से बोले बोले। आ पैसा लाबऽ, हम जाइ छी। पैसा लेबही? माय बाप कमा के देने छौ हमरा पैसा के रखे ला? जो ना माय बाप से मांग पैसा। आ तू छह घर में तऽ तोरा से नहीं मांगबऽ? हम घर का गार्जियन छियै। लावा ना हो, मम्मी और अखन नहीं छै घर में। अरे हमरो लग पैसा नहीं है, जो ना खेत गेल छौ रोपे ला, जो ना। आब हम खेत जेबो ते तोरा स्कूल के बेर नहीं हेतै, लावा न तू। हमरा पास एको गो रुपया नहीं छै, हम पारे खोल के लए के जाइ छियै खेत। तू जो माँ से मांगि लेने बाद में, ओकरे संगे चलि जेबै। पहिले जो जो ने खेत में, खेत में मांगि लेने पैसा। आ तोरा पढ़ाई लिखा की हेतौ हन? हाँ? कथी है पढ़ाई लिखा के? हाँ, की तोरा पढ़ाई लिखा के? शादी ब्याह चलि जेबही दूसरा घर, तू 5 लाख 10 लाख तोरा ऊपर खर्चा हेतौ हन बियाह शादी में। आ पढ़ लिख हम नहीं कोनो काम कर सकै छियै? कथी करबही? सरकारी नौकरी करबही? हाँ, सरकारी नौकरी करबै। ससुरा जेबही तऽ वएह चूल्हा कोला तोरा माजा पड़तौ हन, धो पड़तौ हन। अपना पढ़ले लिखले नहीं छै, हमरा कहै छै पढ़ि लिख कथी करबी। अपना पढ़ि लेती ने तऽ हमरा बुद्धि रहती है। आ हमरा कहै कथी करबी पढ़ि के, कथी करबी? सरकारी नौकरी करबी। ए आना हमरा नहीं बस बुझलिही, जे पैसा जोरे पैसा जोरे आबे वाला बहु कहीं जो ना खेत में। हम कहीं दिमाग चाटे छी तू? कथी दिमाग चाटे छियै? पैसा मांगि लेलियै, अंकल छ आ घर में छ तऽ 10 टका मांगि लेलियै तऽ दिमाग चाटे छियै? चाटे छै दिमाग तोहर? हाँ। रख, रुक, मम्मी के आबे दह तब पापा के कहबै हम। जो खेत में जो। जेना पढ़ि लिख कऽ कते बड़का अथी रहतै हम पद पर जेतै, मुख्यमंत्री बनि जेतै पढ़ि लिख कऽ। काका, 10 टका मांगे। शांति गा। कथी भेल? तोरा में धान ताक छो गया? हाँ, ताकने छै, कथी भेलै से? तब खाली हम धान रोपे, हम लोग कहीं ना जान में लाग ले तो गया। ए, तोहूँ जान में रहबा? करे के कुछो लुरि छ से जान में रहबा? यहाँ दुई ता कोला के बिया उखा लेबो हम आज घरे छोड़ ले। या चाहता कोला हम आज घरे लोप लेबो या। कहैये काले नहि होइ छै, करैयो लै छै। भरि दिन रहै छै बौआ ढानाइत, वएह से होइ छै। ई थोली न था तब तू अपन मियाँ के केना जान लाग देला, तब तोरा 10 टका तो गया। हमरा अखन काका स्कूल जाय 10 टका देबे ने करलकै, तोरा हम कतऽ से देबऽ? तब तू अपना मियाँ के केना 10 टका अथी के जान में लाख ले दिया गा? तब चल गेल धान लाके खेत में? हाँ, गेलै मम्मी खेत। तब सुन दिया है। कथी कहै छ आब? हमरा ना यके ता लोटी दाते तो खुदी का काम वह खा के तोला हम छाप काम कर जब दिया है। है छ पहिले कोनो काम करल है छ? तब सुनी ना है, तब जल के खा के टाइम ना हम जल के नहीं खाबो, हम अपने घर से खा के अब के अपने घर से खा के आबे। पहिले रोपे के ढंग छेबे न करल छै, जन में जेबै खुदी के रोटी दऽ के भरि दिन खेबै तहन। तब खे ना अपना मियाँ के लाख ले तो जान मिल दिया का जान बड़े हो, हम जाइ छियै स्कूल, हमरा बेर होइ छै, सदा आबै छै हमरा लग बोलैये ले। तो यहाँ नाम ने फटका ली ना कनी नीक तो कन दिया का काम हम लेब जाओ था। तब यहाँ के तो लोटी खाब हम बेची नहीं खाब चली ना तो है छौ पहिले तोरा रोपल? तो लोपला ला देते दान में तब न लोपल हेत गा। जा घर जा, रोपे के ढंग है ने, धान रोपे जाइ छै। ना हम दो चल तू कनी लाख अपना माता के गप कला दियो दिए तऽ सम्हरबे ने करतै, आ जाइ छै खेत रोपै लए कहानी लेखत लेखत एक कट्ठा में क्या जन रहै छै? तब नहीं था थे ना तब वो तो जब तो जाके हेते ना कहबो न तब हँ छेबे ने करल छै, जेबऽ खेत रोपै लए। स्कूल जाइ छी तू? हाँ हँ स्कूल जाइ छै, कथी भेलै से? तब हम जब स्कूल तू जेबह स्कूल? हाँ। आ तऽ याद हमरो आरके माय छलै तऽ कहै छलै स्कूल जाइ लए कहानी, तऽ जाइ छलै गाय चराय लए, भैंस चराय लए। अखन हम जाइ छियै तऽ तब तोहूँ जेबह? अखनु जब नहीं तो स्कूल जब कथी हेत गा? अखन तोरा स्कूलो में रहे देतऽ सर मैडम? स्कूल जाइ छै, पढ़े के ढंग है ने, स्कूल जेतै। तब 10 टका देम तऽ हम चल तब दिया। 10 टका हमरा अपन काका देबे ने करलकै 10 टका, हम तोरा कतऽ से देबो? तऽ जो ने 10 तो नहीं देबी ना 10 टका तऽ तोरा मिया के केना जन में लागल तो दिया गा? तऽ माय ओतऽ छै ओहि खेत में, ओतऽ बाँस जे छलै ओतऽ ओहि खेत में छै मम्मियो पापा। पप्पो जो वैसे कहि दिया हमरा दिमाग नहि चाटै लए आबऽ, हमरा स्कूल गोने देर होइ छै, सभटा हमरा अथिये करै छी। आज कथिया खेत में चले ने गा? हँ ओतऽ। तऽ हम जा तो के बात चले छै, चली ना।